मोबाइल नहि जकरा छै तकर जीवन नहि बीतै छै। नहि, रोटी भात केना बिना बीतै पेट छी, गुजर चलि केना जेतै। बीतै छी ओकरे से पुछथुन गा ने। अइ अंगने ओइ अंगने रड़क चरखा भेल जाइ छै। अच्छा, घर में रहते बेटी पुतोह रहते आ तकर साउस झाड़ू लगेते, बर्तन बास मानते, आँय खाना बनैते। कोन कोन लीला भऽ रहल छै हमरा घर में से नहि जानि। दिन राति हमरा बेटा पुतोह में बनबे नहि करै छै। केहन आबि तखनी गेलै। ड्यूटी पर जाइ छी तखनी खाली काई कट कट काई कट कट करत रहै है। हैं? काई कट कथी है गे? मोबाइल में कथी है? कथी नहीं छै से गाड़ी कहू ने। मोबाइल लेते। हैं? गरीब से गरीब के घर में बड़का हमरा मोबाइल नहीं छै। चाहिए मोबाइल। आइ काल्हि हमरा देखै छियै चाही। मोबाइल पर मौगी सब बिगड़ि जाइ है, कथी कहाँ सब देखैत रहै है। कनिया, अहाँ एकटा हाँ? छोटका मोबाइल लऽ लिअ जैसे हमरा अहाँके गप हो सके। कनिया हमरा एकटा सुनू, बड़का मोबाइल जरूरी अहाँ जे नहीं है। मोबाइल ले मोबाइल करै छियै, फेर हमरा सबके एते उमर बीत गेलै हँ, कहियो बात करे के रहै छै तऽ देखै छियै ककरो से मांगि लै छियै आ अपन बात करै हिन तऽ सवेरे सकाल अब चलि जेथिन टुनकी में, एकर की मतलब पाछा पाछा हमहूँ चलि जाउ? हाँ? कनिया सब धंधा में आग लगा लिया। नहीं कनिया, तऽ जेहन लोक के साउस करै छै, साउस माय करै छै, वएह चलितर जे छै से लोक बेटा बेटी तऽ सब समयक सीखै छै। समयक किया नहीं ओहने चलै छै, ओहि हिसाब से चलि गे। तखन पैसा कौड़ी छै, एक पैसा में होइ छै मोबाइल जहाँ के हमर बेटा खरीद एक देत। पैसा में हो चाहे 10 पैसा में हो, हमरा तऽ बड़का मोबाइल चाही तऽ चाही। तोरा ना चाही, लेकिन हम खरीद देबो तब ना तोरा चाही, तब ना तोरा चाही गे। नहीं खरीद सपना नहीं देख मोबाइल के, देख अरे सपना बउआ, देख। नहीं झगड़ा दोसर कर। छोरी मौगी सब जे मोबाइल पर बतियाइत रहे वीडियो कॉल छोरा मर्दवा से, से बुझै छी। तो नहीं हाँ? किन देबे मोबाइल त की हम घर में खुशी खुशी रह देबो ककरो? हाँ, त कथी करबी? डरामा खड़ा कथी कर करबी तू देबो, घर में? डरामा। कनिया, कि डरामा कोई मौगी खड़ा छोरी अहाँ के सिखैलक हन? हाँ, टोल पड़ोस में हिन बहना बाटा जाइ छथिन आ हमरा सिखा देलकै कोनो खोजा दो। कि मैं अहाँ के सिखा के भेजलक हन? ए, हमरा माय के नाम दिली हद से कह दै छी। सही के छै, दोसर हे, बेरा में हे, छली हे, तेना हे। नहि हाँ, कहै छली। घड़ी बुझे दिन रात हमरा से रात के सुते लगे छी त बिछौना पर त झगड़ा करते रहैया। कथी ले? मोबाइल ले। हे भगवान, आ मोबाइल नहि जकरा छै तकर जीवन नहि बीतै छै। नहि, रोटी भात केना बिना बीतै पेट छी, गुजर चलि केना जेतै। बीतै छी ओकरे से पुछथुन गा ने। अइ अंगने ओइ अंगने रड़क चरखा भेल जाइ छै। अच्छा, 5 केकरा- रुपया दे बात सुनू। करा दे, 5 रुपया दे बात करा दे। आ केकरा बात से बात कर- करबै? केकरा से? बहिन हमर से- बेटा एतै छै। हाँ। आ केकरा सब लोक रहै छै पर परदेश में से रहै छै तऽ अभी बात कपड़ा करै छै। दोकान में काज करै छथिन तऽ कखनो जे काज होइ छनि बात करऽ के लेल आधार आ पेन कार्ड के लेल तऽ मालिक के एकरा फोन करै छथिन ने दोसर के अंगना जाके। तऽ की करबै? आँ? तऽ कहियो बात कहियो होइ है काम ना। होइ छै। अपन रहतियन तऽ अंगना में से बतियैत गे। लोक जानतै कि नहीं जानतै की गप करै छी की नहीं करै छै। ए, ए, कनिया, देखियौ। जँ दोसर से काज निकलिए जाइ छै तऽ अपना लऽ कऽ कोन आ फायदा? ओहो 2 रुपया 4 रुपया। कोन हमरा 2 घंटा गप करऽ के दोसर के, दोसर के सुख कते दिन, दोसर के सुख कते दिन। सब जे एहने सोचे लगतै कि दोसर से काज चलि जाइ छै तऽ अपन खर्चा करके की फायदा। तऽ एक दिन एहन होतै ककरो घर में मोबाइल नहीं रहतै, कोनो चीज नहीं रहतै। ये कनिया बात हेबे करतै, लेकिन एना होत अहाँके मोबाइल दिमाग नहि तू एतै घर अस्थिर में। कर, बुझली ने? मोबाइल नहीं एतै तऽ नहीं एतै। जो रे काम कर, हमर जो काम दिमाग कर। अस्थिर 2 छै। पैसा में मोबाइल हमर अबै दिमाग छै। अस्थिरे छै। आँय? देखी, देखी, दू- देखी। हेट, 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 हेट। रे मंगला। मार खा के दे टटाई, मार खा के खाली दे टटाई। काया जुड़ाइ छौ ने बुढ़वा बुढ़िया के, काया जुड़ाइ छौ ने, बरफ के पानी मोबाइल जाइ छौ ने। जरूर अहाँके केओ जे छै से कान चढ़ेलक हँ कनिया। नहि, कान चढ़ेलक हमरा हँ। बुझाय कोनो छोरा मर्दवासी फसल, तें दुआरे वीडियो कॉल बात करते मोबाइल से। हाँ, अहीं के वीडियो कॉल कान। केला मोबाइल हाँ, कर छी, केला जिद नहि कर छी मार। मोबाइल, केला जिद कर कहतै छी। ने, उ 2-4 सौ में जे दै छै छोटका एतगो मोबाइल, कोनो सके है, पागल छी। अच्छा ठीक छै, छोटका मोबाइल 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 छै, देलकै हँ। छोटका मोबाइल छै तऽ बात करै लए। हाँ। हाँ, ओ 700-800 है, मे दै वएह छै। के ठीक छोटका करा देतै। मोबाइल लेबै तऽ हम अपना पास में रखबै। ई जे कहतै जे हमरा हाथ में दे, हाँ, तऽ ओकरा तऽ हाथ में दऽ छोटका सकै मोबाइल छियै। अहाँ अपना पास रखू, हमरा बड़का मोबाइल चाहिए एते दे। बड़का। दैया के दैया, ये कनिया कहै छै जतनी चादर है उतने टांग फैलाबी, ओते पाइ छै ओ बड़का मोबाइल के लेल, बड़का एते पाइयो लागै छै ने, कतऽ से देतै पाइ? कपड़ा दुकान में काज करै छी, 8-9 हजार रुपया के महीना दे। ई भऽ गेल राशन पानी मन के दै के- वाला है, दुकान हाँ। वाला के दै छियै, दूध ससुर वाला के के पाइ दै छियै। देतै, बहुत देतै तऽ 18,000 में बढ़िया कंपनी के मोबाइल भऽ जायत। 18,000। 18,000 रुपया के जे हम मोबाइल लेबै। बाप देखने आठ छा, आठ हे, हजार बाप तऽ कमाइए देखने छा छै। 18,000 हमरा घर में रुपया। हमरा आँय, बाप माय पर नहीं जान सकै। आँय, तऽ कहक ले एकटा हमर बाप के बेटा तऽ 8,000 कमाइ छै। हमर हमर घर बाप तऽ परिवार कुटिया सब झाड़ले छै। छै, कुटिया झाड़ले छै। हमरा लेट भऽ रहल है तें। जो तू काम पर जलते कर तऽ रुको, रोटी हम चिटका देबै सीधे। मोबाइल कनिया, नहि ई कोन लीला कऽ देलहुँ हन? 8,000 हमर बेटा कामे करै छै, ओहिमे घर परिवार चलबै छै, आ केना कऽ 18,000 के अहाँ मोबाइल देत? एक काम करू, हाँ, अपना बाप 2 के महीना दियौ ने। काज करतै तैयो नहि हमर बाप हेतै। कर्जा खाइ दै छी। हमर बाप, बाप रे, एगो फारी सरकार रहे से तऽ ओतऽ से बिदागरी नहीं करैत रहे बुढ़वा मोच वाला। हाँ, पारी खोलबा लेलक तब ए, बिदागरी ससुर केलक। छै, ससुर लगे ना बजबै। ससुर छै तऽ इज्जत बना के रखतै ना। हाँ, मुंह में हकबाबा वाला ससुर रहती तऽ ओकरा की नहीं, भाई, हाथ पर पगड़ी चढ़ा देबै। रे मनसा गेलही रहता जे बड़ नीक जे छै से हमर सुंदरी पुतोह छै, बेस सुंदरी, आ मुंह में हकि देलको ने। ठीक कलको, जेहन करनी तेहन भरनी, टाटी बात है। अरे जहिया एलै तहिए कहने छलियौ हँ। हाँ, आ कि काँच करचीके जेना लिबा कऽ रखबी ने तेना लिबल रहतौ। हँ, ताहि समय तऽ जे छै से बड मोन लगै छलौ। हँ, कनिया बड़ मोन लगै छलै। आँय, आब ओना- करची जे सुखि गेलौ हँ, तकरा ओना लिबै तऽ साउस में जे छै बदला में रहै छै, हम जाउ ओकरा से गारि मारि सुनै लए, जेना तू आब मुँह में सिखा कहि हगबै दही, झट्टा नहि उखाड़ै कहि दही छी। ओकरा मोबाइल नहि एतै तऽ नहि एतै। 18,000 के बाप देखने छल। देखै छियै जाकऽ। अरे भौजी। की भेलै से की यौ? हमरा तऽ हमरा जाउ यौ, काम दुकान। छै यौ, हमर खेसारी मौसरी हम अपने उखाड़ै दुकान पर जा रहल छी, बुझलियै? मोबाइल दुकान खोले के है। की आइए कहै छी? ओहि दिन कते मीठ मीठ बात बोल बोल के लेलिए हँ कि बुआ पैसा नहीं है अखन, मोबाइल अहाँ दऽ दिअ। आ मोबाइल तऽ हमरा लग ढेरिए रहै, से तऽ बुझते छियै। हँ आ ओ हम महगा वाला मोबाइल लेली छलै, 21,000 वाला अहाँ। तऽ महगा वाला मोबाइल लेलियै तऽ हम गामसँ भागि गेलियै, से पर हमरा बहिनके बियाह भऽ गेलै, बुझलियै? ओहिमे नतपुरेमे पैसा लागि गेलै आ बहिनके बियाह भेलै, बुझतै ओकर बहिन जेठ बहिन से हम ओहि दिन कहि छलियै। दी ने कि एते से टाइम कहू लागत। पहिले। हमरा तऽ बुझायल कुछे दिन में हमहूँ अगला के पैसा दै छियै तब ने हम मोबाइल लाबै सुनू ने, छियै। हम एहि दुआरे अहाँके नहि कहली जे हम की कहलियै, दऽ देबै पैसा लऽ कऽ, हमरा बहिनके दिन नहि ठेकल रहै। बियाह तऽ ठीक भेल रहै, बताउ, लेकिन ओहिमे 9,000 देलियै ना, सब पूरा बाकिए। दिन नहि ठेकल रहै। आब तऽ देखै छियै बियाह दान भऽ गेलै, दिन ठेका गेलै, तऽ आब तऽ ओ काम देखतियै कि ई काम देखतियै से पहिले। मतलब हमर काम नहि आँय? देखबै सएह ने? काम केना नहि देखबै? आब ई बियाह वाला बियाह दोबारा होतै से पहिले कहू। जे देतियै से तऽ ओकरा ओही मे देतियै ने। ताहि दुआरे अहाँके पैसा नहि देली हन। अहाँके हम 15 दिन मे पैसा लऽ कऽ दऽ आबै छी व्यवस्था कऽ कऽ, बुझलियै? अहाँ टेंशन कैला लै छी जे पाइ नहि देली? टेंशन केना नहि लेबै? आँय? हमहूँ जे ककरा जकरा से खरीदै छियै मोबाइल, हम तऽ हाँ। फ्रीए मे नहि आबै है। फ्री मे कहूँ आबै कहाँ कहाँ से लाबै छियै तब स्टॉक करै छियै। अरे तऽ जाय एते दिन केली तऽ आरो करू 15 दिन, तऽ 15 दिन के नाम कहि रहल छी ने। 15 अहाँके एक जुबान में हम पैसा दऽ आयब आ पूरा एके बेर देबै, बुझलियै? हाँ, एके बेर देब। 22,000 के बाद और पैसा तऽ दैये देने छियै। हाँ, हाँ। से पहिले कहू। कमे जे बेस कुछ- है ओ तऽ तुरंते हाँ? भऽ जायत। अहाँ जे भैया के कुछ- फोन करबै तऽ तुरंत दऽ देत। तऽ जे कुछ बाकी छै, अरे भैया के फोन करबै यौ, काम के बहुते अथी छै ने। घर में जकरा बड रहै तकरा बड खर्चा रहै छै। नहि बुझै छियै अहाँ मोबाइल से तऽ दोकान खर्चा करै छियै। हमरा से ज्यादा ककरा होइ अहाँके छै? नहि होतै खर्चा? हम केना? कहियै जे कोठी में भरल है रुपैआ बैंक में बैलेंस में, से पहिले कहू नहि कि सबके जरूरी पड़ै छै। 15 दिन। हँ, 15 दिन के कहै छी। 15 दिन में अहाँके पैसा हम दोकान पर कऽ देब, अहाँके आबै के नौबत नहि आयत, बुझलियै? और कैला अच्छा टेंशन बात। लै छी? आ नहि देलियै, बुझलियै? हाँ। तऽ हम मोबाइल जब्ती कऽ लेब, मोबाइल लऽ लेब। तऽ हम नहि देब तहन ने? हाँ। आ कि देब तऽ अहाँ जब्ती कऽ लेबै? देबे तऽ छियै, हम पागल तऽ छियै? दोसर मोबाइल हमही उठा कऽ लऽ आनब अहाँ। नहि, ओहन हम पागलो नहि छी। हँ। कतऽ ई झगड़ा लड़ाइ कऽ लेलकै, की केलकै? काका, अरे हिनके खोजै छलियै, बुझलखिन? गोर लगै छियनि। कहलियनि कि जे देखथुन कोनो बात, बूढ़ बुजुर्ग छथिन तऽ हिनके ने कहबै, दोसर ककरा जेबै कहै लए, बुझलखिन? हँ। ई कलुआ नहि छै, ओकरा दोकानसँ किस्तीपर 22,000मे मोबाइल लऽ लेलियै, बुझलखिन? आ हमरा हिनका नहि बुझल छै, हिनकासँ चोरा कऽ आ पैसा नहि देलियै हन। बहिनके बियाह भऽ गेलै, नोतापुरीमे पैसा लागि गेलै, एम्हरो एम्हरो घरमे जे कऽ लेती उलट। कहऽ की चाहै छ हमरा से बाजऽ ने। एते रामायण हमरा की, हमरा ओते समय अछि? रामायण नहि काका बचै छियनि। हँ। ई कहै छियनि जे हिनका छनि रुपैआ तऽ हमरा दौथ 15,000 रुपैआ। अच्छा। आ हमरा होइ छै पैसा नहि तऽ हिनका छै पैसा दऽ अयलहुँ, बुझलखिन? जे ई नहि बुझथिन, नहि तऽ तेहन छथिन, देखै छथिन हमरा तऽ काटि कऽ गाड़ि यानी देतै, चुपे से चापे पहिले। दिअ। हँ, सएह ने? सबके मतलब नहि कहथिन, हमरा सुनू। घरवला के नहि कहथिन। नहि नहि नहि। बुझलखिन? एकटा काज करऽ ने। की कहब? बोरा तोरा अनने छ? बोरा कैला अनबै? ओहि नहि, पहिले हमरा बोरा अनबै? हमरा एहिठाम चल, बुझल ने? हँ। हमरा एकटा गाछ छै पाइ के, अच्छा। तकरा हेना हेना कऽ डोलेबै ने, हँ, तऽ जते जरूरी छ बीछ लिया, बोरा में कऽ राखि। बुढ़वा सबके पैसा दै छथिन आ हमरा कहै छथिन गाछ के डोलेबै आ बोरा झोरा लऽ। एना कैला बजै छथिन से कहत? कहियो सबके रखने पैसा छियनि दे कहियो के? मोबाइल आँय? किनै लै मोबाइल मोबाइल किनै के लए एते शौक लागल छ? तऽ आँय? मोबाइल लऽ लेने छियै, लऽ केना लेने बजै छियै। छथिन मोबाइल के शौक लागल छ? पहिलुका मोबाइल फूटि गेलै बौआ, फोड़ि नहि देलकै नहि तऽ की कोन करतियै? जरूरी मोबाइल के अरे जाहिमे मोबाइले 15 सँ- 20,000 रुपैआ किस्ती पर लेब? अरे मोबाइले से सब कुछ होइ छै आइ काल्हि। हँ। तऽ बैठल रहै छथिन हँ, हँ, ठीके आ देश कहलह। विदेश के जे वीडियो कॉलिंग हँ। कऽ कऽ देखै छथिन, हर चीज नेट पर आबै छै, देखै छथिन कि नहि देखै छथिन से पहिले हँ। कहू तऽ हैं? और बहुत किछु होइ छै। हमरा हे मोबाइल नहि रखने छी, हँ। लेकिन सबटा बुझै छी, बहुत और किछु कथी रहै बहुत छै कुछ ओहिमे। रहै छै? हमसब बहुत कुछ नहि देखै छियै बुढ़बा, बता बहुत भऽ गेल किछु रहै। सठिया गेल तऽ दिमाग हिनकर खराब भऽ गेल। कहलकै जे देखऽ आँय? सुनऽ मे एते सुन्दर, हँ, पेन्हने ओढ़ने रहतिया, मोबाइल किस्ती पर लेलहुँ हँ, काका पाइ दिअ। देखियौ तऽ जुलुम कऽ देले। हे, पाइ मांग नहि दै के छन तऽ तोरा नहि देथन, ओहिठाम नहि यदि बाजत, कोइ से कहि दै मरैत छियनि। रहता, हँ। हँ, हुक हुक रहता, डॉक्टर के जरूरी पड़ता ओहिमे पाइ, तऽ अच्छा। से दऽ देब मोबाइल के ई लेल। अपने मर जइहे। हम केना मोबाइल मरत विरोधी हमर छी। कोइ, हमरा आँय? मोबाइल तोबाइल लए विरोधी पाइ तऽ नहि छलै, देबा। खाली बिन और मतलब कोनो के चीज। बुढ़वा से मांगलियै पैसा हम। तऽ कहियो मांगला मांगने कथी? छलियै? ए, कहियो मांगला रखने कथी लए? छियै? मांगला आँय? कथी लए? हम केना गेलै एते रामायण भागवत पचऽ लगता? नहि इज्जत घरवाला से चोरा के लेलियै, किस्ती पर लेलियै, कलुआ से लेलियै, ललुआ से लेलियै, दऽ दिअ पाइ। कलुआ से लेलियै, चमकै छै तऽ चमकै छै। चमकी बीमारी पकड़ने छल। एते तते घरमे होइत रहै छै लीला से की कही। यौ बौआ यौ, की कहलहुँ कि जे कनि हमे अपना मायसँ बात करबै, से कनि एक रत्ती मोबाइल दिअ तऽ। ए अभियो के जमाना में मोबाइल मांग के लोग बात करे है। हाँ, खरीद लिया ऐसे बढ़िया। नहि बौआ, हैया नंबर छै, कनि दिअ ने। मोबाइल तो ओना हम दुकाने पर छोड़ के आयल छी, लेकिन मोबाइल अखन जोर में नहीं रही तो बातो करा देती। अच्छा मोबाइल खरीद ले, हम ही तो मोबाइल बेचे छिए तऽ खरीद किया नहीं होइया? बौआ आ सस्तो में देब। पाइ के एखन दिकदारी छै, नहि छै पैसा कौड़ी, आ देखबे करै छियै चाचा के 5 7 हजार नहीं है, लोन पर फोन दऽ देब। 5-7 हजार 500 रुपैआ घर में छै। चाचा के देखबे करै छियै कते तबियत खराब रहै छै, तऽ ओही सब इलाज 500 वाला रखै छियै, छोटका मोबाइल 500 वाला। 500 वाला? हाँ। बौआ एखन हेतै हेतै तऽ 1-2 महीना में जे छै ने ओ पैसा आर जमा करै छियै तऽ 500 वाला हमरा मोबाइल दिया दे। दिया नहीं दे, हम ही देबे, हम बेचे छियै, हमरा लग दुकान पर है, दुकान कोई जगह दुकान यऽ? अरे दुकान दरभंगा नहीं है। हाँ हाँ। वही तो है। हाँ ठीक छै, तऽ हमे आब, लेकिन अखन के हमरा जरूरी नहीं बात अखन नहीं है मोबाइल, बुझलिए ना। बात हमरा करावे में हम तो कते कस्टमर के बात करबाबै, कते आदमी के करबाबै। कहलहुँ कि ई बात कतौ नहि बाजबै जे ललमुनिया चाची हमरा से मोबाइल मांगै छलै, नहि तऽ सब हमरा हंसैत दुसैत रहैया, की बताउ। हमरा तो अपने खराब लगा कि अभी के मोबाइल, लेकिन नहीं बाजबै कतौ बौआ। कैला मांग खरीद नहि मनसा के उम्हर से नेने अतै से नहि नेने अबै छै, सब तऽ बुझाइत रहै छै जेना बुढ़वा बुढ़िया सब हमरे। कनिया, अरे झाड़ूए बान्है छी? बैठू ने। टूटि गेल झाड़ू? हाँ खुलि गेल छलै। कनिया ये, एकटा बड़ बेगरता है, बुझलियै? की? की कहै छी, सम्हारि दैती तऽ अहाँ सनके गुण नहि मानती। कहत बुझलियै, देखियौ बेगरता ई छै जे बौआ हमर मोबाइल फोड़ि देलकै, बुझलियै? तऽ मोबाइल की कहै छै लऽ लेलियै हिनकासँ चोरा कऽ। हाँ। घंटियो काकासँ पैसा मङ्गलियै हन, बुढ़बा तते बात कहऽ लगल, मोबाइलमे लोक की की देखै छै नहि करै छै। तऽ मंगला बौआ तऽ काम करै छथिन तऽ चोरुका पाइ रखने छै, दिअ ने से कहू, पहिले दऽ देबै दोकानवलाके, नहि तऽ बेसी जरल पर आग नहि देत हमरा। की भऽ गेल अहाँके जरल पर आगि दऽ देलहुँ से? कमाइ छी तऽ बाप मतारी के दै छी कि हमरे दै छी? तऽ कनिया छियै तऽ अहाँके तऽ किछु ने किछु दैत होत। हमरा मोबाइल लेबे के है से अखनी तकले हमरा कहै छियै जे देखियौ कनिया केना बजै छियै ये, जकरे मन पबै है तकरे लगमे लोक आबै छै। बाप रे बाप, बुझलियै? मन खराब अछि तैं एना बजै छी। मन की खोँइछा कनिते कऽ। कनिते हमरा बुझाइए जेना मन आकछ हो गेल है। तऽ कानै छी कथी लए से कहू। मोबाइल किनऽ ला हमरा घरमे ड्रामा होइ छै। आँय, मनसा कमाइ छै तऽ हमरा मोबाइल नहि कीन देतै? तऽ किया ने कीन देतै? कीन देतै नहि से कहू ने पहिले। देखियौ कते एकर तबियत खराब छै। अहीँ जे हमरा से पाइ मांगे एलथिन ने, हिनका हाँ। अपना विचार नहि छनि कि हमर गार्जियन हमर सास ससुर छै। सुनो तऽ सुनू, अहाँके साउस ससुर गार्जियन बुझलियै, लेकिन अहाँसँ एहि दुआरे मांगे लए एलहुँ हन जे अहाँ ककरो कहबै नहि। बुढ़बासँ मांगली हन तऽ बुढ़बा नहि देलक है, बुढ़बा 10टा बात कहलक जे मोबाइलमे लोक की देखै छै नहि देखै छै, कथी करब मोबाइल लऽ कऽ, फल्लाँ चिन्ना दुनिआँके बाजल है, बुझलियै? ताहि दुआरे हम अहाँ लगमे एली हन। तऽ हमरा कमा के नहि दै छै, हमरा सास ससुर के कमा के दै छै, बुझलन? तऽ अहाँके कमा कऽ नहि दैया? घरवाली छियै अहाँ तऽ सबटा माइए बाप के तऽ हाँ, नहि दऽ सबटा दैत हमरे दऽ दै छै। होतनि। दरमाहा कहू उठा के पहिले। आनै छै, हमरे दऽ दै छै। दरमाहा उठा कऽ नहि अबै, अहाँके मोन पेली तब ने अहाँ लग। हमरा एते दिन से कहै छियै मोबाइल किनै के, ये से घर में ड्रामा तऽ भऽ रहल है मोबाइल ला। हमरा पैसा दिअ, कर्जा लेके मोबाइल लेबे के कोन जरूरी छै? कर्जा लऽ कऽ मोबाइल लेबऽ के, जे मर्द देखलकै जे घर में मोबाइल छै आ फोड़ देलकै, ओहि लए लऽ लेलै तऽ बाजतै नहि से पहिले कहू ने। तऽ अपन घरवाला कमाइ छै से लुति लागि जाइ छै ने? लुति फेर लुति लागि के बात तऽ बाजऽ सकै छै। लुति लागि जाइ छै, जकरा धोले छै। तोरे धोले हो, करुआ धोले हो सबटा। अंगना में आके लड़ाई करा के हम ससार रहल बतोछिया जेलहुँ, भागल ससार के देखले नहि के बड़े बाबू। मोबाइल दै छियै, निर्लज्ज अथी कीन दै बेशर्मी छियै। कहाँ के नहि रहतन? कहै छै। शरम नाम के पता नहि। शरम तोरा नहि छौ। कोन खानदान के धिया बेटी नहि पुता छै? धिया पुता जन्मैले छै, अपना अपना कऽ लेने गे। हाँ, जब इज्जत बेच के जाइ ना। धिया पुता हमरा तऽ भाग निकल एतऽ से। छै। निकल निकल, हमरा अंगना से सतवार से झाटि के विदा कऽ देबो। सनिया हेरा बियाही से नहि आइया कनि रोग धन है। हमरा मोबाइल लागी ड्रामा होइए घर में। कर्जा दिया ना, बेटा के मोबाइल कीन देब, टुनकी में लगा देबो। ककर ने जरूरी पड़े है ककरा। यौ बुआ यौ। की? अहाँके खोजै छी, बुझलियै? अहाँके घरैयो गेल छली, घरे गेल छली। देखियौ एगो मोबाइल बौआ फोड़ि देलकै, ओ मोबाइल लेलियै तऽ हिनकासँ तऽ चोरा कऽ लेलियै, तऽ पाइ जे देबै तऽ हिनकासँ चोराइए कऽ ने देबै से पहिले कहू। गेलियै हन अहाँ कनिआँ लगमे जे कनिआँ यै, मंगला बौआ कमाइ है अछि, किछु पैसा तऽ लऽ कऽ दिअ। ताहि लए जे कनिआँ गरियेलक आ लोल ठोर चमकौलक आ से की पूछू। एहने लोकके लोक कहै छै तऽ कहै छै। कहाँ से यौ। देत? पाइ रहतै आँय? तब ने उ देत। तऽ कहैत कनिया मनिया ने, कतऽ से देत? सुनू ने, कहैत ने जे हमरा नहि अछि पैसा। हाँ। अहाँसँ मङ्गली हन तऽ अहाँ की कहै छै, कहबै ने जे हमरा भौजी नहि यऽ पैसा हैं, आकि हमरा गारि पढ़बै ताहिसँ पाइ भऽ जेतै आ एहिसँ अहाँ दऽ देब हमरा लऽ कऽ से पहिले देखियौ कहू। हमरा आँय? पाइ उ नहीं है, अभी महीना लगे में 4-5 दिन बाकी है, आ जब अच्छा। तक महीना नहीं लगे तब तक हमरा कोई पैसा नहीं दै है। बुझलियै जतऽ काज करै छी। तऽ सुनू ने बौआ, काज करै छी तऽ आरो कतहु तऽ रखनहियो तखनहियो हेबै ने पैसा? कतौ नहि यौ, रखने छी हम। जाइ कतऽ? हमर बाबू है गार्जियन, हम नहि रुपया के गार्जियन छै। जब हमर बाबू खुट्टा जिंदा है तऽ हम रुपया की करबै? जते कमाइ छै सब बाबू के दै छियै, आ बाबू अपन जकरा जकरा दै के रहै से दै है। तऽ सब पैसा बाबू के नहि, अपना तऽ माने पॉकेटो खर्चा लए ई सब लए तऽ रखैत हेबै ने? कनिया अछि तऽ कनियो लए तऽ किछु रखैत हेबै। कुछो नहि रखै से छै। कहू कनिया पहिले। कथी लेतै? सिंघार पेटार में आइने दै है, घर में चावल दालि गेहूं सब रहबे करे है, खाना बनबे खाए, कथी खेतै? रसगुल्ला पनतोबा? तैयो अहाँ घर वाला छियै, किछु खाइए के मन भेलै, किछु लइए के मन भेलै तऽ फलाँ चीज नेने आबै छी। नहि, से हमरा रखै छै, करै छै ने? हम नहि रखै छियै ताहि रुपैआ दुआरे पैआ। मंगली हन अहाँ सब, बुझलियै? आ कनियो कनिया जे बाजल है, हम नहि बुझै छलियै आइये अहाँके तऽ कनिया अहाँ एहन कते यऽ। ढीठ छियै, जब घर वाला से चोरा के मोबाइल खरीदै छियै, घर वाला के पता चले तऽ की करतै? मारत पीटत के नहि पीटत? मारबे आँय? पिटबे करथिन की कर, लेकिन बौआ फोड़ि देलकै ने यौ। बहिन के बियाह भेलै, ओहिमे पैसा लागि गेलै। आब की करियै? करिकबा के दोकान से लेने छियै, बुझलियै? कलुआ दोकान नहि है, ओकरे दोकान से। आब ओ खोजे है रोज रोज जे पैसा हमर देली, पैसा हमर देली। आब की कहबै से कहू पहिले। ताहि तऽ दुआरे करिकबे के अथी करै कहियो ने छियै। कुछ दऽ देत पाइ, ओकरे कहि दे, ओकरा बाद में दैत लेत रहब। करिकबा के केना कहबै? घंटी काका हो, काकी मिलल रहा हमरा रास्ता में, बुझल हक? तऽ कहै छलै हमरा मोबाइल के जरूरी है। पहिले तऽ हमरा कहलकै कि कनि फोन दिअ, बात करे के है, बुझल हक? हाँ। तऽ अगर फोन तोन लैके है तऽ अभी ऑफर निकलले हन, 15,000 है आ 1,000 हम छोड़ि देबऽ, 14,000 में मोबाइल, बुझल हक? सस्ता आ गाँवके छियै, आओर छूट कऽ देबऽ, ज्यादा होतै तऽ 500 आरो दऽ देबऽ। हमरा एकटा चीज कहतौ, मोबाइल कथी छै? अमृत दवाइ हैं जे ओ नहि लेबै, नहि खेबै तऽ मरि बात है, जेतै? तू पुराना ख्यालात के आदमी छ, पुराना। आ अब भी के एहन ककरा मोबाइल नहीं, बता बता। नहि नहि, दुनिया के की छै। हाँ। हँ रे बौआ, मोन तऽ बड्ड होइ छै, बुझली ने? लेकिन मोन भेलासँ किछु नहि होइ छै। मोनके बदमाशी छै। मोबाइल भऽ गेलौ, टीवी भऽ गेलौ, ए। हँ, ई सब मोनके बदमाशी छै। नहीं लग गांव घर के छलियै, एकरा सस्ता सुविधा में दऽ देबऽ। सुविस्ता। काकी टोकल के तैं कहबो के हमरा तऽ बुझल मोबाइल होता तोरा। आ तोहर जे छै हाँ। ई जे छौ ने सबके पटियानाइ। हँ। तऽ हमर तऽ कामे है, हम बेचै छी हाँ। मोबाइल, तऽ हम कहबै नहि तऽ बिकतै केना? एहन लोभ में नहीं पड़बौ रे, नहीं तऽ कते चूना लगा देतौ ने। ई जे सबके भेटै छौ आ कहै छी मोबाइल लऽ लिअ। सबके ऑफर आधार छै। कार्ड, पेन कार्ड, बुझल? पेन हँ कार्ड करैया। मोबाइल नंबर लऽ लै छियै, ओना नहि दै छियै हम। है, अमृत छै मोबाइल दौ। फेर अमृत। अमृत छै, बिगड़ऽ के लेल मोबाइल लेतै तोरा नहि ने। जरूरी, ककरो बात करे के जरूरी नहि पड़े। हँ। जरूरत पड़तै तऽ कतहु जेबै, ककरो देबै 2 टका, 4 टका, 5 टका देबै, बात कऽ लेबै। ए, ओ। कथी लए हम 14-15 हजार ओहि खर्चा घड़ी में जे करब? बात नहि करा देता तऽ केहन मोन होता? है, पाइ के लोभ ककरा नहि होइ छै? हैं? आइ अरे काल्हि 5 रुपया एक गुटखा खा के लोग थूक दे, बुझला कि नहि? तोरा 5 से मंगै रुपया छी, तोरा से मंगै छियौ। हमरा से किया मांगबा? आ मांगबा तऽ बातो नहि करा देबा। हम अगर बात नहि कराइए देबै तऽ हमरा से कोई मोबाइले नहि खरीदते। मोबाइल कीन लिअ। सलाह आ देलियै। एकटा बात कहि देलहुँ, हमरा घरमे ककरो ई सब बुद्धि नहि दियै, नहि तऽ जहिया पता चलि जेतौ। तोरा कहला से हम नहीं देबै, हमरा तऽ बेचे के है। तू खरीद, ताहि चाहे दिन- तोहर बेटा ताहि दिन खरीदे, बुझि लियही। चाहे तोहर हाँ, घर वाली एक खरीदे, तऽ कोई खरीदे। भगवान सकल तेहने बनेने छौ, हाँ, और सकल- सकल बना देबो हम। ए, कहि सकल देलियौ पर नहीं तोरा। जा, तोरो से ज्यादा मोबाइल रुपया लेलहुँ। पैसा। देखै छी आब आरो ककरो कहबै काकी। हँ। कतऽ विदा भऽ गेल पथिया लऽ कऽ? कतऽ देखै नहि छियै कतऽ जाइ छै? छिट्टा लऽ कऽ जाइके मतलब की भेलै? खेते पथार नहि जेबै? खेत पथार तऽ छिट्टा लऽ कऽ अनेको रङ्गके काज। एखन गहूँमक समय छै, लोक गहूँम अथी करै छै, ताहि दुआरे पुछलियै ने, एना थोड़ी पूछि देबनि। की कहलियै ने जे पैसा छनि कनि 15,000 रुपैआ तऽ दौथ ने। आँय? बुझलखिन? यानि कि हम जे छिट्टा लऽ कऽ जाइ छियै तऽ हमरा बुझाइ पड़ैए ई बैंक छियै, एहिमे छिट्टामे पैसा लऽ कऽ जा रहल छी। देखियौ, बैंक मे नहि छै तऽ घरमे जे रखने हेथिन तऽ घरमे से देथिन ने लऽ कऽ, से कहै ए, छियै। छिट्टा घरमे पर जे हम बैंक पैसा भेलै। रखने छियै, लगै छै जेना कि कमा कऽ देलियै हन। अहाँके से हमरा भेजलक रहए हमरा अकाउंट पर से हमरा घरमे एगो चीज 15,000। सुनाउ तऽ लोक से लोक ओ पैसा 1-2 सौ मांगै नहि, छै। 15 हाँ, हजार। सुनत ने, लोक से लोक पैसा मांगै छै तऽ लोके लोक कमाइए के सैये दऽ अबै छै, तहने लोक पैसा दै छै एहि समाजमे, से पहिले कहौ तऽ। एना जे बजै छथिन ई। अहाँके जे हम 15,000 रुपया देब हाँ। से आओर अहाँके टोला मोहल्ला में नहीं यऽ? अहाँके से के कमाइ यऽ ओते 20-20 हजार सुनलहुँ हन, आ से कथी कमाइ यऽ? तऽ 20-20 हजार रुपया कमाइ छै, 20-20 हजार के खर्चा छै ने, ई ने लोक से लै छथिन पैसा जेना बजै छथिन। 15,000 रुपया अगर हमरा घर में रहते रहे तऽ हमरा घर में अपने हमरा झगड़ा भऽ रहल यऽ, जे अपने हमरा जे छै से मोबाइल लऽ कऽ अथी भऽ रहल छी जे हमहूँ कतऽ तऽ कतऽ से। मोबाइले लए मांगै छियै ए, जे बेटा हमर कतऽ खरीद कतऽ देलकै से चलते, बुझलखिन? तऽ लऽ लेने छियै। सएह बुझियौ, कलुआ से अहाँ आरके तऽ मोबाइल घर में मोबाइलो रहए जे बेटा फोड़ि देलक हन, हमरा घर में तऽ अखन तक मोबाइल किनेबे नहि कैले हन। तऽ नहि किनलखिन, नहि खरीदथिन तऽ कतऽ से हेतै? हमसब एकर कम खा लै छियै, लेकिन मोबाइल बिनु नहि बनै छै। एक दोसर के कहबै जे बात करा दिअ से पहिले एकर कहू ने, कम पाइ खाओ लऽ कऽ। लेकिन हाँ। 15-15 हजार जे छै ने से कर्जा उठल छै। तऽ कर्जा लगै छै चमचिकनी तकर- मौगी तऽ नहि तऽ। चमचिकनी कथी छी? तोरा से कमे चमचिकनी। खराब कऽ देल। कहाँ गेलियै? की बात? लव खाना लव, भूख लागल है। भानस भेबे नहीं करी तऽ गरमे गरमे दियौ आ धिकले धिकले लागत। कैला ने खाना बनेलियै? मन नहीं यऽ, जेना अहाँके मन नहीं यऽ मोबाइल कीनऽ के, तहिना हमरो मन छै चूल्हामे आग नहीं फूकऽ। बाप रे बा, गए गए, एते मारि लगै तैयो तू सुधरे नहि छी। एते मारि लगै। हँ हँ। तू मोबाइल के लिए मरि जेबही? हँ। सएह मतलब कोई ना मोबाइल तोर सब कुछ भऽ गेलौ। हाँ गे, सएह के कोनो नहीं कहै छी रहल सएह, लेकिन बहु के कोनो सुख नहीं पूरा करतै। एकटा मोबाइल ला हमरा एते दिन से की जानत तो यही घर में जेतबे तोर बतारी बाकी जानत करी तेतबे तोर बाप आ तेतबे तो हमरा करै छै। एकटा बड़का मोबाइल ला गए तब तू मोबाइल लऽ के की करबही? तोरा बात करे के तो छोटकी मोबाइल महीना लगा दियम, छोटकी ना मोबाइल खरीद। लेब तऽ हम बड़के मोबाइल लेब। घर अंगना के सब काज कऽ लै छी तऽ अकेले हमरा अथी होइत रहैया, मन अजीज होइत रहैया। बुढ़िया हम कता किछो किछो रहे? देखब। बुढ़िया बिलाइत में रहै है। हाँ, दुनू सास पुसो बतिया दिन का हाँ। पास करबी से नहीं होई हो। सास पुतोह बतियाइ छियै, बुढ़िया के दूरा पर ढाकर पैच करे से फुर्सत होइ छै 10 गो मौगी लग? देखी ढकर पैंच कर तरह। हाँ, 10 गो मौगी लग हम ढकर पेच करै छियै आ खेती बाड़ी जाके जे छै तोहर बाप देखऽ जाइ छौ आ सबटा जे छै से गोबर करसी माल जाल के तोहर my आबि कऽ करै छै। भानसो किया नहीं खा देलियै जे धिपले धिपले बेटा खाइत? देखी ओ। खाना नहीं बनल के हन, हमरा भूख लागल है। ए गे धोतिया के बेटी, अखन तो तू भानसो नहि केली हन। सब किछु करू हम मैया के मैया। मान पर पानि फेर। अरे हम जे छै बाहर करू कि आब घर में करू? देखी ई मोबाइल ले जे एते घर में टंटा करै छै आ बंद कऽ देलकै हन घर में भनसा से ला शरम होइ छै एको रती? कथी के ले मार नहीं लगे है तें जोर करे, मार नहीं लगे तें जोर करे, मार नहीं लगे तें जोर करे, मार नहीं लगे तें जोर की करे। भेलै? भनसा नहीं केलकन घर में, हमरा भूख लागल है, काम पर से एली हन। भानस नहि केलकै? ना, आ भूखले मरल रहा सब अथी अब पर बैठ जा अनशन पर। आ बात वएह हेतै, मोबाइल चाही। हमर कहना कोनो नहीं मानतै तऽ हम घर में खाना बना देबै। हाँ, ठूसल आ लोग के। अरे कोनो व्यवस्था कऽ के हेतै तऽ जो एगो मोबाइल आनि दही, कर्जो बर्जो। हमरा पाई है, हमरा महीना लगते तब ना पाई देबे देते। ए ने सुनू यौ, कहलहुँ कि ओहि दौनी करै लए जे पैसा उठेलियै हन, रखने छियै, उएह के मोबाइल खरीद दियौ। उधारो पुधार हम दौनी गहूँम के करा लेम, लेकिन घरमे तऽ जे छै से कल्ला बंद भऽ जेतै। नहि तऽ भऽ सकैए आइ भनसे बंद भेलै हन आ काल्हिके डेटमे कुछो भऽ सकै छै घरमे। सौंसे यदि गाँव मोबाइल गुलगुल नहि होइ छै, भऽ सौंसे गाँव गेल, घिना ई गेलै। मोबाइल नहि भऽ गेल, ई ई लगैया मोबाइल आब घर के संस्कार भऽ गेलै। एहिके आइ बिना जे छै ने घर चलबे नहि करतै। अच्छा रुक, कनिटा पैसा के व्यवस्था कऽ के अहाँके खरीद दै छियै मोबाइल। आइ खाना बनबू। ए, 10 दिन, 10 दिन फेर धिपले धिपले इनका सबके कऽ के खाय ला दिए ना। मैया के मैया। गए। मर्दा भाई ने सुन। आइ कथी कहै छै हमरा? पैसा जे से उठेलियै हन दौनी वाला बाप दऽ गेल छौ, बाप दऽ गेल छौ पाइ? हाँ, बाप बाप समझियो, नाना समझियो, दादा समझियो, सब जे करे के करू, लेकिन हाथ जोड़ के कहै छियै, घर में हाथ जे छै से कल्ला नहि करू। सब कहै छलै जे कते नीक आइ अहाँके मोबाइल कीन देबही, काल्हि कतौ टीवी कीन देला, कीन देबही आइ? से नहि कहतै। खूब कहै टीवी कीन दियाला, मोबाइल तऽ एकटा देला पारे नहीं। मुंह बंद कर, मुंह बंद कर, मुंह बंद कर, मुंह बंद कर। नहीं नहीं, मार मुंह बंद कर, मुंह हम फोड़ दो, मुंह बंद कर। एम्हर। मुंह बंद कर। चुप रे, एना नहि गारि दै छै। कहै छै कि बेसी मारलासँ जे छै ने आओर बर्बादे भऽ जेतौ। आओर देखै छी आखिर की केना हमरा बदलक हँ। ताहि लऽ कऽ जाइ एकटा मोबाइल कीन दे। दहन पैसा दहन। जो दऽ दी। हैं। ओकरो नेने जाही। ओकरो लऽ जाइ छियै, जे पसंद होतै से। जाओ। ले। जाओ आब। कतऽ जइए? लेकिन बेसी जतनी आ सुन पैसा ने, रहतै वही ओ कलुआ नहि हिसाबसँ। छौ? हाँ। कलुआ हमरा भेटल छलै हँ, ओ कहलकै कि एखन एकटा ऑफर आयल छै, 1000 रुपैआ ऑफ वाला। हँ, 14-15 हजारमे कहलकै या। 14 कोन दोकान 18 18 हजार वाला लेते, आब कोन पसंद करते? जो अगर उधार पुधार रहतै तऽ लिखा दिहे। दैबा हो दैबा, केहन आइ काल्हि के छै मौगी सब कलजुगी से आबि गेलै से नहि जानि। हमे आर नहि रहियै साउस पुतोह, हमे आर नहि रहियै कनिया मनिया। आब एकटा करू ने, पाइ तऽ दऽ देलियै ने, बड़ कहै छलियै पाइ दऽ दियौ। आँय, तऽ मोबाइल लेतै तऽ सबसँ पहिने बापके फोन करबै। हँ, आ कहबै 20-25 हजार रुपया पठा रे दै लए। मर्दाबा, हमरा जे छै से गहना गुड़िया ला तू जे छै तोरा से अथी कारण करबही, मोबाइल, हमरा तोरा कारण कारण, लड़के। बुझली ना? बच्चा खसुआ, दिमाग तोहर खराब भेल छौ। दिमाग जे तोहर कर गलती खराब हेतै भेल। बाप करतै तऽ हमरे, बेटा करतै तऽ हमरे, पुतोह करतै तऽ हमरे। ई मुड़ी मचरा सठिया गेलै हन। अखने हम तोरा खाना खिबै छौ।